अस्थिर है। केना भए गेलो अचक्के में तोरा बाबू रे, केना भए गेलो? धूप लागि गेल हमरा। एते रौदा है कारा, ताहि पर कहैत रहै छी कि ये शरबत नींबू पानी के पी कर निकलब घर से, तऽ नहाइते निकल जाइ छै। एकरा कहै छियै घर में रह, ठंडा में हवा पंखा में चलि जाइ छै रौद में बौआइ लए। हैं केना चक्के तोरा जुआरि चलि एलौ तिरमिरी? अचानक चक्कर चलि आयल आ गिर पड़ली। गिरलै कतऽ कतऽ चोट लगलो? अरे कनिया कहू ना। हमरा तऽ कुछो न फूरैया बड़े, कुछो मन आसान लगै छौ ने ठीक। एक बार आरो बना दे नींबू पानी। बना दिया ना। एकटा माथा में पानि आनि कऽ कनि जीवन जल और बना। माथा जेना बुझा फाड़ने जाइए मैं गई। हैं माथा कनि दाब ना, माथा जेना बुझा फाड़ने जाइए। तोरा कहबो नहि बौआ, रौद में छोड़ा सब संग चलि जाइ छै रौद में बौआइ लए, तोरा वएह रौद गर्मी कपार में ढुकलो चक्कर देलको। की करी मैं, घरो पर बैठल बैठल नहि मोन लागैत रहै, तें डर चलि जाइ छी गाछी बिरछी घूमे लए। नहि जो रौद में, गर्मी छै मुल्क कते। हमरा एखन जी उड़ि गेल। हमरा कनिया के फोन केलकै, दरबर देना एलियै, देखी की भए गेलो बेटाके। लोक कहै छै हमरा बेटा की ने भए गेलो, तिरमिरी लागि गेलो, खसि पड़लो। बाबू कतऽ गेल हो? आब कतऽ गेलै क्या ने गेलियै, ओकरा तऽ टेम्परेरिये मने छुट्टी रहै छै। कथी भेलै गाय बौआ के? की हेतै, तू खा कऽ जो ना। बौआ। बौआ जो ना। रे बौआ। घरमे की भेलै नहि भेलै? कथी भेलै रे? तिरमिरी चलि एलै, गिर पड़लै। देखी आगे तुरंत टनक मनक रे आ तुरंत देखी तऽ बिछौना धालल के। बौआ तबियत ठीक छौ ना? हाँ बाबू ठीक छै, लेकिन माथा दुखाइ है। एक तो खेबो पीबो केली? कहाँ कुछो खेलिए पीलिए। तब तऽ तुरंत टनक पनक के घुमै फिरैत रही आ तुरंत तोरा की भए गेलो? ले, नारियर तऽ खूब बढ़िया छै। देह गरम कते है, बाप रे बाप। तू बुढ़िया हो ने, तेल गरम कर, तेल गरम कर आ जल्दी दे हमरा बेटा के। माय के हमरा एके गो बेटा, हमरा जो बेटा। ना, तहूँ ओना घुमैत रहिहे टीड़ी फीसी, यो रोज में टीड़ी फीसी हमरा घर में बाप जीव रे उड़ा बाप। दैया। हमरा बेटा कुछो भए जाए तऽ केकरा कहब हम बेटा के? आ? आलू ना लागले चीनी ले पानी बुआ, सब पान घोल में उठ ना। पान पी, उठ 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 बुआ। उठ ना स्थिर से। एकरा तिरमिरी चलि एलै। और बीबी गोटी आर आन देली? अखन ओना चक्के भेबे केलै, तोहर थाहे ने। आ, तोरा एको रति टेंशन नहीं जोगे, हमरा बेटा कुछो भए जाए तऽ कतौ ला दियो बोल। आ? घर छोड़ि कऽ घर आ चौक दुआर पर से छोड़ि चलि कऽ एलखिन, लऽ कऽ केला नहि एलखिन हन। जाथे ना एगो इलेक्ट्रो पाउडर लऽ लेथिन। बा, हमरा मालूम रहता है हम बुआ ओना नहीं तो चल चल हॉस्पिटल चल, हॉस्पिटल तोरा हम लाग देबो, हम देखेबो ने। ऐ कमजोर भए गेलै, कमजोरी से एकरा दिमाग चक्कर देलकै। जते रुपया हेतै खर्चा हम करबै, जमीन बेच के करबै, हमरा बेटा कुछो हेल नहि देबै हम, हमरा बेटा कुछो नहि हेल देबै। हैं? बता तऽ केहन नीक चिकन रहै आ तुरंत केहन जानी? दुख भए गेलै। हम अपन किडनी बेच लेबै देख कऽ। यार गे। कहली। कथी कहै छी? मायके नहि फोन केलिए अपना मायके? नहि कहलियै, कथी? कह दितियै तऽ नीके रहितै ने। अच्छा रुक जाउ। कनो ओ कऽ कऽ दियौ। जीता जी के मुँह देख लितै तऽ नीक रहितै। ऐ, उ बात एहन बात नहि कह बुआ, अरे एहन बात नहि कह, बाप जिंदे हो तू चल जबी। जान सएह बाजै छी, हम छेबे केलियै, तोही जेबै हमरा के झरकेतै के जलेतै? बेटुअर भऽ जेबै रे हमरा, तेहन बात बोलै जोर से छी। दाब ना मैं, माथा जोर से दाब ना। दाब। जोर से दाब ना। बुआ तोरा कुछ नहीं हेल देबो रे, ता ता जिंदा रहबो ना हम तोरा कुछो नहीं हेल देबो, दे माँ कुछो नहीं। जतऽ इलाज हे। हेलो। पटना तरीक ला देबे हम। हेलो। हम माय छै। हाँ दाइ, की हाल समाचार हो गे? गोर लगै छियौ माय। मेहमान के की हाल समाचार हो? केले माने दा फोन करलियै वो। जा जा, की भेलै से? के चक्कर लागि गेलै हुनका, देखै छी गिर गेलै अगने में, धराम से ना गिरलै बुझली। आय मेहमान के चक्कर आबि गेलै? हाँ, चनुआ का गिर गेलै, वो चक्कर आ गेलै से। गे दाइ, गे दाइ, की भऽ गेलै गे गाय की गे? आय ककरो से अपनो से उठबो बैठबो नहि करै छै, बाबूजी पानी तानी पियाबै छथिन, दवा उवा खियाबै छथिन। देखी आ हम तऽ चौर में जे गहूम कुतरिया करवा रहल छियै क आय। अभी तू कि की नहि? अबै एबै ने के गे? आय मेहमान के देखला नहि अबै, मन खराब है। अबै नहि अबै छियौ, राखू राखू, अबै छियौ हम। कनिया की कहलका? आबै छै। अच्छा दे, जा जाबा जल्दी जाबा। अरे पागल कहेला ना रे लगबा, पागल कहेला ना, पागल कहेला ना रे लगबा, पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा, पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा, पागल कहेला ना। अरे पागल कहेला ना रे लगबा, पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा, पागल कहेला ना। बुझियौ आय कहाँ दुन हमरा दामाद के मन खराब भऽ गेलै हनका। आय जखने सुनली कि नमहन के मन खराब है का, तखनी से मन हमरा केना दुन कहे लागल। आय हम यह लेली ब्याह लेली आ झोरिया झपटा लऽ कऽ या जा रहल दामाद से भेंट करे ला। खेत में रहिए चौर में गहूम समटैत, आय गहूम के कुतरिया कराबैत रहिए का, थैसा वाला के दौनी बंद करा कऽ आ तब या धरफड़ धरफड़ में चलि देलहुँ हुनका दामाद से भेंट करे ला। अभी हम होते तो उठा के अपना दामाद के हम इलाज करवायब, आय इलाज करवायब का बुझत हमरा बाबू सोना के की भऽ गेल से नहीं जानि। आय एकाएक कहाँ दुन चक्कर खा कऽ खसि गेलै का आम गाछी में, डॉक्टर लागल है का, डॉक्टर लागल सुइया दवाइ चललै हन का। बुझाइए धोथिया सब बुझाइए कोई कह देलकै हमरा ने मनवा के कह देलकै हन। आय सुनिते मातर हमरा जे है छन छन प्राण बीतल जाइ छल का, जे कखनी नमहान के अब देखू, कखनी हम नमहान के देखू का। आय आ ताहि दुआरे हम झोआ झपटा लऽ कऽ आ विदा भऽ गेली जाइ छै नमहान के भेंट करै लए। की भेलै कहाँ से से नहि जानि। हम जाइ छियै चौक पर, हम गोटी लए कऽ आबै छियै, हम जा कऽ आबै छियै, जल्दी जाइ छियै बोली। अब कतौ हमरा बेटा लगन तऽ घर सकिया ने, कतौ ने घर सकिया, पूरा सेवा पानी करैत रह। कल कनिया है, कल कनिया रसून आ करू के तेल गरम करि कऽ देह ससुर दियौ पूरा। गर्मी से चक्कर देलका रसून तेल दवाइ ने आबन तू पार भए जेतै। नहि पारे तऽ ताकत वाला जाना। अच्छा जाइ छी हम, जाइ छी आनै लए, जाइ छी। ओ बाप हमरा हे अपने हमरा ई कपार घुरै छौ, हमहूँ गिर पड़बो या। अरे ये मनस्थिर बुझाइया कुछ आसान लगै छौ ना? कनी मनी आसान लगे, कुछ आसान लगै छौ ना? होश कर ना, देह में होश नहीं लगे हमें। सुत दिए माई कनी देना कल पर केना कया गिर गेलिए, कपारो दुखाइ छौ। हो राजा, हो राजा, गे माई, गे माई, हो राजा, हो राजा, ए हमर बाबू ये, ये हमर सोना ये। चला तो करे छै ठीक है अस्थिर है। हो राजा, हो राजा, हम केकरा बिना रहबै हो? ये एना केना करै छै? ये हम चोरी फोड़ रे बाप रे, ये चोरी फोड़ लगे, चोरी फोड़ लगे। तू बता छै तू सागे से चोरी करबी? चुप कर ना, लोग सुनते की कहते। हो राजा, हो राजा, हो सोना, हो सोना। यहाँ के कोनो ई घर वाला चीज कहै छै चूड़ी फोड़ लेबै, से लोग देखी ना सुनते की ओ कहते। बता भगरे बोल कपलेस भगरे कुछो से कुछो बाजै छै। अरे दमादे है लेकिन सोना नहीं तो है ना। आज दमाद है कि सोना नहीं? हां है तो फिर खराब तोरा किया लगै है, खराब किया लगै है समधिनी? हां हिनका किया खराब लगै है? नी बात सब किया खराब लगै है? अहाँ कहै छै चूड़ी फोड़ि लेबै। हां चूड़ी के अहाँ मत घर वाला नहि ने छी, जामे छी ना। मेहमान के अगर कुछो भ गेलै त खटका होते घर में, चूड़ी फूटतै कि नहीं फूटतै? देख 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 क्या ना ये होबै हमरा हमरा मनबै छै कि दमाद के तोरा कुछो हो जाए? हां तू ऐसे मनबे? बेटी के चूड़ी फूटि जाय, हो राजा, हो राजा, हमर गुजरान भए जाय। हो सोना, हो सोना, केहन तोरा से ओ केना का तोर सास रहता हो? गे माई तोरा के हो ठीक सोना, है हो ये सोना। देखी ते बुढ़िया बता भगले ये ये नीक है अथी तनी अथी मन स्थिर हो देना ठीक है। चान आ गेल छले और ज्यादा कुछ थोड़ी दिक्कत ए, दिक्कत नहीं ओना हाला नहि ज्यादा करू। नहीं कुछो। नहीं। हल्ला नहि तू करू, अपने से कनि घर जाइ शांत जा। भेला, शांत भेलै, कनि कल हम तऽ पड़लै, कहलियै सुतल हाथ छी। भऽ गेल है का। और अहाँ नहि, ओना नहि, करै छी, हमरा बेटाके और जीव उड़ि और दिमाग ज्यादा हटले कुछो नहि ने है समधिनी। नहि, वएह तिरमिरी एलै, कमजोर छलै गिर माय पड़लै। जा छी, हम खाना दाना बना दै छी, तू तनी सेवा पानी कर बना समाज के। बना दाइ, बढ़िया जकाँ जे है मेहमान के पनीर के पकौड़ा बना कऽ है ना दी, जे देह में ताकत होतै। अच्छा ठीक है, हम देबै। अथी लेलियै हन झोरामे, समतोला, सेब, केरा हौ कऽ, काजू, किशमिश, बादाम सेहो लऽ एलियै हन है ना। ओ सबके जे है खीर बटका अथी बना कऽ दीही। अच्छा ठीक, हम सब दै छियौ। हे, ओते समझी दादा गुहार नहि करियौ, कनि कल पड़लै तऽ आसान हेतै, हमरा जीव उड़ि गेल। समझिनी, आब जाउ अहाँ, आब जाउ, हमरा जे मेहमान के सम्हारे दिअ। आब हम आबि गेलियै हन, मेहमान कोनो तरह के दिक्कत नहि होतै, कोनो समझी तरह के हमरा पैसा। मन नहि कहिया बेटा छोड़ि कऽ जे। देखियौ, अहाँके बेटा है, हमर बेटा नहि है। आँय की कहू, जेनाहिते अहाँके बेटा नहि तऽ हमर बेटे भेल। अचके गिर पड़लै, डर भए गेल, भीतरी थर थर काँपैए। कतऽ गेल रहै से, कतऽ गेल? ओने गेल रहै, कहै छै फुलबाड़ी और दिस गेल रहै। धूप कहीं लागि गेल होतै, धूप के गर्मी मारे रहै, चक्कर आबि रौद गेलै। मे ई घुरलै, हाँ। चक्कर आबि गेलै हमरा। अच्छा जाउ, जाउ, कनि पुतहु के जे है बता दियौ हाथ। समझ खाना गेल पीना बन दवाइ लाबै लए। दवाइ लाबै गेलै हँ? हँ। दवाइ हमहूँ जाइ छियै, देखबै डॉक्टर लग कोन दवाइ लेलकै, की केलकै, नहि तऽ केलकै। जा आबै कऽ छी। देखियौ ने कनि। हम जाइ छी, अहाँ कतहु नहि जायब हमरा बेटा लग से उठि कऽ। हँ बा, देखियौ, हम आबि गेलियै तऽ आब कतहु नहि हम जेबै। आब अहाँ छियै तऽ बैठियौ, ठीक है, जाउ। हम जाइ जाउ छी। समधिनी, हम पानि देबै कऽ। देखबै ओ बुढ़वा आबैया कि नहि, समझी अहाँके दवाइ तवाइ देलकै कि नहि देलकै जा डॉक्टर कऽ की देखियौ, जा कऽ कहलकै। देखियौ। उठब नहि शरीर एको वाला बेर। बात है, शरीर हम वाला बात है। तुरन्त फेरो एबै। मेहमान उठू ना, आ उठि कऽ हमर मोन निहारू ना, होश होत अहाँके, होश होत। होश नहीं लगे हमरा, इतना बुझा कमजोरी है पूरा देह में। देखियौ, आइ जखने सुनलियै कि अहाँके चक्कर आबि गेलै तऽ हम चर से भागल भागल एलियै हन अहाँ खातिर, बुझली? चर से भागल भागल एलियै हन। उठू, उठू। बुझियौ, आइ केना कऽ गेल छलखिन का रौदामे, आइ रौदा बसातमे किया जाइ छथिन? हूँ? आय कहलहुँ कि हाथ हटाओ कन्हा पर से। बुझियौ, हाथ किया हटाबै छथिन? ई हमर माय लगथिन आ साउस तऽ माय। बुझियौ, साउस किया कहै छी हमरा? आइ हमरा कहू जानू, हमरा कहू डार्लिंग, जा लेकिन साउस नहि कहू, हमरा शरम होइए। जा जा माय। कहली कि हिनका केना हम नजर में नजर मिलाउ ने हमरा से। देखो देखियौ, अहाँ खातिर हम जे है 16 सिंगार कऽ के एलियै हन का। आइ अहाँ खातिर कते हम लकवा साड़ी पहिर कऽ एलियै हन, 16 सिंगार कऽ के एलियै हन जे मेहमान हमरा पसन्द करत, आ यहाँ भागै छी लग से किया? माय, हमरा लाज लगै है ने ई सब करै छियै देखू तऽ हे, हमरा गुदगुदी लगे है ना, नहि करू ने। डार्लिंग हमरा कहू, माय नहि कहू, शोभा नहि दै है। माय, की बजै छियै यहाँ उल्टा पुल्टा बात कर, हम हिनकर जमाया लगबै कन? देखियौ हे, देखियौ, जे बात हमरा में है ओ हमरा बेटी में नहि भेटल। अहाँके रसीली साउस, हम अहाँके खुश कऽ कऽ राखब। ताहि दुआरे सुनू ने, हमरा नजर में नजर डालू ने, डालू, हमरा तरफ ताकू, ताकि दुनू आदमी के प्यार होय, बुझली? ई सुन्दर सन मुस्कान पर, ई सुन्दर जे है फेस पर हम एते फिदा भेल छी, एते फिदा भेल छी कि राति दिन अहीँके हमरा जे है चिंता होइत रहैए, बुझली? राति दिन। माय, नंबर चली तऽ वीडियो कॉलिंग किया नहि केली नंबर पर? आँय, हिनकर बेटी रहे बगल में तऽ केना वीडियो कॉलिंग करबै? फेर बेटी के पता चलि जेतै तऽ। देखियौ, कोनो बात करू तऽ और में कयल करू ताकि हमरा बेटी के पता नहि लागै। अरे, अपना सबके रिलेशन दोसर है का, हम दोसर व्यू से अहाँके तकै छी, देखै छी का, निहारै छी, बुझली? माय, लेकिन अहाँ हमरा धर्म संकट में डालि देलहुँ। देखू हम हे। कहियो अहाँ बारे में एहन बात नहि सोचै छली, अहाँ हमरा की की सोचाबै छी। धरबै भरि पाँच का तऽ हमरा दिल के सुकून भेटतै, बुझलियै? अरे, दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, और दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, अरे सैया जी से आज मैंने ब्रेकअप कर लिया और दामाद जी से आज मैंने सेटअप कर लिया। अहाँ खातिर जे है हम सै से जे ब्रेकअप कऽ लेलियै, ब्रेकअप, और अहाँ से कऽ लेलियै टेकअप। यानी बाबूजी के अहाँ छोड़ि देलियै? हाँ, ओ वहाँ तऽ हमरा नहि सोहाइ छल कऽ, हमरा नीक नहि लगै छल, आ यहाँ हमरा ततेक नीक लगै छी जे मन करे अहाँके लऽ कऽ हम उड़ैर जैती कऽ, उड़ैर जैती। कत्ता लऽ के जेबै? अहाँके बेटी है घर में, हमर माय है घर में, बाबू है कर, सब है ना। इएह दुआरे हम चाहै छी कि एतऽ लगमे रहबै तऽ सब आदमी देखत, 10टा बातो कहत। ताहि दुआरे दुनू आदमी दूर भागि चलू, ताकि खोजबो करतै तऽ हमरा सब नहि मिलबै। तऽ फिर पैसा कौड़ी हमरा पास नहि ने है। दामाद जी चिंता किया करै छी? अरे हम अपना अकाउंटमे 5 लाख रुपया रखने छियै, 5 लाख रुपया। 5 लाख? हाँ। ओ कहिया काम एतै? तब तो हम जाय ला तैयार छी अहाँ के साथे। अरे अहाँ खातिर तऽ हम पूरा घर घरारी लिखे ला तैयार छी। बुझली? अखन अखन खाली हमरा ई दिल के दरवाजा में हमरा प्रवेश करे दिया, हमरा प्रवेश करे दिया। बुझियो कि अहाँ प्रवेश कऽ गेलियै, कऽ गेलियै। चलू दुनू साची में। हाँ चलू दुनू आदमी भागि चलै छी। चलू इतिहास के पन्ना में नाम लिखा देते। हाँ। कि साउस दामाद के लेकर भाग गया। आ फिर से एक नया प्रेम ग्रंथ चालू भऽ जेतै। चलू ना, चलू, लेट कोन बात के कऽ रहल छी? चलू, एहिसँ पहिले आबि जाय अहाँके माय आ बाबू, आ पता लागि जेतै कहीं हमरा बेटी के कारो बात गड़बड़ा जेतै। जल्दी निकलू, चलू निकलू जल्दी। खाना उना तऽ बना देलियै, जे खा लेला माय के। जा कहाँ गेलै हमर माय? हमर घरो वाला नहि है, कहाँ चलि गेलै? ये कतऽ गेलियै ये? ये हमर चाची कतऽ चलि गेलै? ओतै छलै दुनू। माय, माय गे, गे माय गे, कहाँ कतौ है क? ऐ जोतै तऽ जोतै कतऽ? एगो जैते तऽ दुनू के दुनू चलि गेलै। गे माय गे, कतऽ चलि गेलै गे? हमरा तऽ डर लगे जाना हमर घर वाला ना हमर माय के लऽ कऽ रहि गेलै की। माय, माय गे, ये क्या नहीं दर्दी बेदर्दी में लगे हमरा घर वाला के लगा कहाँ चल गेलै गे? गे माय गे, माय गे, कोई हेबो नहीं गे। ये माय छै ये बाबूजी, कोई नहीं गे, कहाँ चल गेलै हमरा घर वाला के लगा के? गे देखिए बुढ़वा के दवा लावे, बुढ़वा बुढ़िया कहाँ चल गेलै हमर घर वाला के लगा? माय ये कतऽ चलि गेलै? केना हमरा होइ गे? ये कहै छलै हमर भौजाई कि अहाँके घर वाला से अहाँके माय बतियाइत रहैया, तऽ हम विश्वास नहि करै छलियै ये। की बोला कन्या, हल्ला किया करै छौ? बाबूजी, बाबूजी, हमर माय। बौआ की बोले ये? कथी बोले बौआ का? बौआ रे, हमर माय ने बहिन कर बेटा के लऽ कऽ उड़ारि गेलै। उड़ारि गेलै? हाँ। बाप रे बाप, बाप रे, लूट गेलू, बर्बाद भऽ गेलू। देख आइए कन्या, हम केकरा ਲਈ दवाई ला के आलिए बता त। बाबूजी की कहत? रे बाप, तो अहाँके मेघ नीक नहीं है, हमर बेटा के दाम नहीं निकले थे। केना माय हमर घर उजाड़ि के अपन घर बसा लेलकै बाबूजी, बाप देखा। रे। ओकरा लग हम कानैत रहियै, खींचैत रहियै, अच्छे बेमानमा हमर बेटा एहन कठोर भए गेलै, एहन भए गेलै। चलथिन ने खोजू होते कहीं का, चलथिन ने खोजे। देखो कन्या है, जेना पड़ल है लागे कि मरि जेतै। आ देखो कोन कोन काम कुकर हम काम कखनी आयल हन? भरि के दोकान आर में दवाई वाला दोकान में ताकने के गेलै दवाई लए कऽ। ले आब केकरा ला दवाई आनबी आ सुइया आनबी? की भेलै कन्या? बेटा तऽ गेलो। बेटा के किछो भेलै हँ? बेटा उड़ारि गेलै हमरा माय के लग। तोरा माय गेलै? देखी। बाबू रो बाबू। गे समझी, नीक नहीं हेतो जेना हमरा बेटा के लागे भागली, तोरा नीक नहीं हेतो। अगर भागैये के रहतो तऽ हमरा लागे भागि जेतै रहा, हमरे लागे भागि जेतै रहा। लए कऽ चलि जाइ छियै। अच्छे देखो हमरा जवान बेटा के लाके भागि गेल। आ बाप रे बाप, हमरा बेटा के लए कऽ भागि गेलै। बाबूजी, बाबूजी, केना रहबै हम ओकरा बिना गे? ऊ तऽ ऊ आ ओकरा बेटी पर माया नहीं लगले ओकरा। बाप रे बाप, केहन कठोर में आके जाइए। हम कुछो कऽ के मरि जाए, हम साइकिल ना नहीं करिया, सकब। नहीं नहीं करा, ओकरा छोड़बै नहीं। जेतो हेतो तब पकड़ के हम देंगे हाथ में। नहीं भए गेलै, केहन जुग जमाना भए गेलै बता त। ई बेटी के सौतीन बढ़े ले ले, बेटी के सौती तोहू में लए कऽ भागि गेलै, बेटी के केना कऽ दुख देलकै? एगो में है छै कि बेटी के घर दुआर के जे समा घर बसाबै आ एगो बेटी के जे घरे उजारे के लिए। आगि लगा देलकै घर में, बेटिए के कपार कुछ में लगा। करथिन ना बाबूजी, कुछ करथिन की ना। हेतै? जमाई अब कतौ नहि गेलै, रस्ते में तऽ ढूंढे तऽ। सुने ने, अखन गेलो ने। चाची, केकरा खोजै छियै? रे बौआ, हमरा बेटा के देखबो देखबो कली मंगला के। हाँ, एगो मौगी के लऽ के जाइ छलै। देखी कोना से देखी, बाप रे बाप। एतरे अन्याय छलै, ए, एतरे चलू अन्याय। कनिया, चलू। बौआ छै, बड़ी दूर गेलै रे। नहि। लगे में छै। चल चल, छोड़बै ने ओकरा, छोड़बै ने। अरे मन कर सिलावट पर लोन से कुछ दे जबानी रजाऊ हो, कौने सौतीन सर काटा तारा चानी लगा के मच्छरदानी रजाऊ हो, कौन सौतीन संग काटा तारा चानी लगा के मच्छरदानी रजाऊ। मच्छरदानी एहि दुआरे लगेलियै हन कि अपना दुनू गोटा के मच्छर नहि काटत, तें दुआरे ओहो बसबारी में आबि के लगा लेल छियै का मचन्ना पर। आ यहाँ पर कोई दूर दूर तक आइयो नहि सकै छै आ नहि कोई शक्को कऽ सकै छै की, तें दुआरे ना एकांती में एलियै हन जे लोक के पतो नहि चलतै। देखा, निकल तू, कर तो को बोखार लगल, तो को बोखार के तू जिम्मा रे। बीपी लो भऽ गेल छला, निकलू निकलू, आ यहाँ के बीपी हाई करै। बाप रे बा, कई रौदा लग गेल हमरा, रौदा। माय से मालिश करबाबे आयल छलियै। करा ले ले टकी, नीक से मालिश, नीक से मालिश करा ले, करा ले। निकले। अरे हम लिए कान खींचेगा, तू तो मलबा मार रहल। जे हमर माय साउथी जा जा जा, केना कथी दामाद के लोभा लेली गे, के दुनिया संसार में माय छै के हमर साउथी। देखी ने, देखी ने, एकरा नीक नहि हेतै समधी के, नीक नहि हेतै। के थू थू तोरा मुंह पर के छै? नहि या बेटी की सब दामाद से फंस गेल के माय बेटा होय छै दामाद के, दामाद माय बेटा होय छै दामाद। की हमरा नाक कटे? बाप रे बाप, कहे कि हमरा रौदा लग जा, रौदा, अरे रौदा। शरम नहि भेलो बुढ़िया मौगी संगे साउस संगे एली? अरे लोग की कहत, कान कटे नाक? ई हमरा लोभ देलकै 5 लाख के, कहलकै नहि हम 5 लाख रुपया रखने छी। पाँच अहाँ के कमा लागे देन घून धरे रहू तोरा। देखी ने। 5 लाख देबी, 5 लाख देबी हमरा। ये समधी, इधर इधर। तोरा यही जाके पता लगलौ हन? आँय, हमरा नेमहान से उएह दिन से चक्कर चलै है का, जहिया तोरा बियाह भेल ओकरा से। चक्कर देखी। चलेगी, मैं चक्कर के तोड़ देगी, उ चक्कर के हम चले नहीं देबो। तू चला के देखिया, अब देखी चला के। समझी, हमरा नहीं मारू वाला, नहीं मारू। तोरा संग हमरा नहि छिया, तू जो तू आइ के आई हमरा दुराप पर से भाग, अभी के अभी भाग, साउथी तो टप है। किया गे? हम नहीं जेबोगे, हम नहीं जेबोगे, हम दूरा पर रहबौ लड़ के झगड़ के। ये समधी, भागाइए के रहता तऽ हमरा संग भागि जाइत, हमरा बेटा में की रखल रहे? तोरा लगा भाग। हिनका तऽ मुँहे में हेक देबनि का, देख। मुँहे में मुइत देबनि का। मुतु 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 तऽ मुतु तू तऽ हाथ लज्जी माय हमर तनकर भैया के हम जाइ छौ फोन क के बता ई दे। दिन दामाद हमरा जब हमरा पसंद के है का के धचिया चल। हमरा सास से, एकरा हमरा सास से हिनकर शरम नहि भेलो? शरम नहि भेलो? तू अपने बियाह कऽ ली, हमरा कैला बियाह कैली? अपने कऽ ली बियाह जब दामाद पसंद रहू त। दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, और दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, अरे आज मैंने सैया जी से ब्रेकअप कर लिया, अरे आज मैंने सैया जी से ब्रेकअप कर लिया, आज मैंने दामाद जी से सेटअप कर लिया। केना ना केना ना सेटअप है देबो, बड़ पसंद रहत तू वही शादी कर लेते, हमरे ने करते आ हमरा बियाह क के तू हमरा एते दुख दिबै छे। जब तू हमर साइया के छीन लेले त हम ससुर केकरा मुंह पर रहब? ये ये केकरा तोरा पर में रहब? मैचिंग नहीं खायो कल हनमा, हमरा में पूरा मैचिंग खा ओहो रहलै हन। ए बुढ़िया में मैचिंग की करै करे, छी? ए बुढ़िया में मैचिंग करे। आ बताओ तो तनिको सुंदर बहू अरे ई पुतोह के छोड़ के आ तब ए बुढ़िया पर जोगे लटक के। जमैया लगा भागल रहै। ओना तऽ ई हमरा ससुर जी लगतथिन, गोर देखा लगै। देखा देखा, आ ये समधी लाठी लग रहा हमरा था। खचा देथि ना समझ लाठी। ना। ये चल घरे चल, वाह। एकरा लग नहीं रहै की। ससुर में मुंह के धक्का छुटबै सासु माय। ससुर माय माय, चप्पले हम निकाल के तऽ मारब। धैर्य देबौ, या तऽ- जत तू लिया आई से हमरा हमर माय आब नहीं तऽ छै, हम सब बेटी दिनो नहीं। ने कहबू। से बात तऽ तू दुल्हा से पूछली ना, हमरा संगे रहतौ कि तोरा संगे रहतौ से? केकरा साथ रहबै? पूछ लीही। ये बहू संगे रहबै कि सास संगे रहबै? हम अहाँ संगे रहब। हां, भेलै ना बा। मेरे राधे। लिया बाप के आलू आ लिया। दामाजी ठीक बात नहीं केलियै का। लटकी एगा आब याद। हम सैया जी से ब्रेकअप कऽ के यहाँ से चेकअप केलियै। लिया। ले बाप के हमरा मुड़िया। छोड़ के यहाँ जा अहाँ रहल छी। उमर पर लिहाज करू, आँय? हम्म। उमर भेलै? 55 दिलावत पर। हमरा की भेलै उमर में? बुढ़िया मौगी। हमर माय केते मर्दाना के देखे ने है, केते मर्दाना छाड़ के लिया। फसै छै। लिया समधी, बाप के आलूआ लिया। अहाँ लिए ना, ए, चल ने, चल अहाँ ने। लिए ना बाप के आलुआ। कौआ छीन लेलक, मुंह भेल कौआ। चल। बुझिया बुझि बुझि, ये ना बेटी का दूध देला ला, शरम नहि भेलो कोरा? ला, शरम अहाँ के नहि होइया, अहाँ के शरम विचार नहि होइया। खींच के पीच देबो, बिस्तारा पर छीट देबो। हमरा हाँ। हमरा हे कहलकै गोर बहुत बात गड़बड़ भऽ गेल। रौद में का ठाढ़ खिचार के पिचार देब, देख लही। खिचार के पिचार देब। जमैया धोछिया कहीं के के। जमैया वाली ने तऽ जामे आके श्याम ने बेटी के सौतीन। हम कोना अधला छलियै कह आय? हम नहि छलियै, दोसर भेटलहुँ, दोसर कतौ लए कऽ चलि दिअ। खानदान केहन रहो ये समझी फंसा नहीं। गेल, चल। कहली कि हमे आ बेटी दुनू आदमी एके साथे रहि जैतियै। आय बुझियौ, ढोठिया कोनो जवाब नहि देलकै कह। आय देखियौ, केकरा दुआरे हम सपना सजा कऽ रखलियै, ई 16 सिंगार कऽ कऽ रखलियै जे लेमान हमरा प्यार करत, हमरा से बियाह करत, आ से देखियौ शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेल। आय वहाँ पोता केला मिक्समे कहलकै नहि, अहाँ अपन उमर पर ख्याल करू। बुझियौ तऽ एहन बात लै बैसतो लाज भेलै ओकरा, लाज भेलै ओकरा। बुझैके चाही जे अपना सैयासँ हम ब्रेकअप कऽ लेलियै तऽ हमरा से ओ टेकअप कऽ लेतै ने। आ से देखियौ, कहलकै उमरके लिहाज करू सासुमे। वहाँ पोता कहीँके जाइ छै, उएह से धऽ कऽ रहबै, की करबै आब? दमाद हमरा अपन नहि भेल तब अकेले कहाँ बौआब आ छिछियाब? जाइ छी, उएह घरवलाके धऽ कऽ रहब हम।